हमर जानकी के सासुर आब बैसि जेतै यौ राम एथिन यौ राम एथिन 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 राम एथिन यौ। भवानी शिव से करथि अरजिया महादेव अब घर बान्हब कहिया। भवानी शिव से करथि अरजिया महादेव अब घर बान्हब कहिया। एकटा डायरी जे छै से ई रखने छथि। ई सिरमेमे रखै छियै। सिरमेमे ई रखले जखन मोन भेल। कखनो रामायण आ ई रबड़ भेल अहाँके मोन पाड़ै लेल, एना कऽ कऽ झाँपल रहत जे ताकि जे गीत रहतै ओ सीधा अपन रबड़ देख लेथिन। देखियौ नचारी बाबाके, देखियौ एक पर एक नचारी सब, हिंदी भजन सब, चुमानक गीत, देखियौ पाबनि गीत। गोर लागै छी सब गोटेके। और एखन देख रहल छी वैदेही विचारके डिजिटल प्लेटफॉर्म पर। एखन नानी गाँव हमसब एलहुँ हँ तऽ नानी माँ हमर गीतनादके बहुत शौकीन छथिन, तऽ अहूँ सबके देखबै छी जे नानी माँके पास कते पुराना पुराना डायरी सब छै आ केना ओ अपन गीतनादके सहेज कऽ रखने छथिन। एकटा पन्ना होइ कि पेज होइ, बस खाली ब्लॉगमे अहाँ अन्त तक बनल रहियौ आ गीतो दूटा भजन अहाँके सुनैके भेटत जे छै बड़ा सुन्दर, से हम आउ अहाँके देखबै छी। अहाँके देखियौ एखन डायरी उलटेलियै, ई कहियाके यऽ नानी माँ? सबसँ पहिला डायरी देखियौ ई 30 वर्ष भए गेल हेतै। 30 वर्ष उलटबियौ तऽ देखियौ नानी माँ हमर अपन हाथसँ लिखने छथिन ई गीत। ई कोन गीत छै नानी माँ, कनि गबही तऽ? सोहर छै। सोहर छी। देखियौ नानी माँके ई हमर हाथसँ लिखल छनि, किया तऽ नानी माँ सब तऽ बहुत पुरान भेलखिन, मगर ओहो समयमे नानी माँ हमर मैट्रिक केने छलथि। दरभंगामे नानी माँके हमर सेंटर भेल रहनि सफी मुस्लिम हाई स्कूलमे, नहि माँ, बेतामे जे यऽ ओहिठाम। आ मैट्रिक पास छथि हमर नानी माँ। देखियौ एखन तक सम्हारि कऽ रखने छथिन अपन हाथसँ लिखल गीत। एकटा ई डायरी भऽ गेलनि। गीतो सुनायब अहाँ सब, खाली बनल रहियौ वीडियोमे जे छै, एकटा गीतो गाबि कऽ सुनेथिन। ओहिके बाद देखियौ पोती सब जे अबै छनि आओर मामीके बुच्ची सब, तकरा सबसँ देखियौ लिखबै छथिन पन्ना पर, एगो एगो पन्ना पर जे गीत नीक लगतनि उतारि कऽ राखि लियौ। ओहिके बाद देखियौ या ई एगो पुर्जी, ई पुर्जीमे हिनकर गीत छनि राखल। देखियौ एहिमे सजा कऽ रखने छथिन, एकोटा हराबै नहि छथिन, सबटाके रखने छथिन। ओहिना ई पुर्जा छै, ओहिना ई पुर्जा छै, ई देखियौ। ओहिके बाद ई एकटा डायरी जे छै से ई रखने छथि। ई सिरमेमे रखै छियै। सिरमेमे ई रखले जखन मोन भेल। कखनो रामायण आ ई रबड़ भेल अहाँके मोन पाड़ै लेल, एना कऽ कऽ झाँपल रहत जे ताकि जे गीत रहतै ओ सीधा अपन रबड़ देख लेथिन। ई रबड़के आओर नहि किछु काज छै आ एहिमे गीत जे हँ। आ ओहिके बाद ओतबे नहि, एकटा आओर छनि या ई गीतनादवला जे छै, ई तऽ हमरा अहाँके मिथिलाके घरमे लोक लोक प्रसिद्ध अछि, मैथिली लोकगीत अभिनव संकल्प संकलन। एहिमे से तऽ जे छै से छै ने अहाँके लिखल विभूति आनन्द ज्योत्सना जी, हिनकर रचना जे छै। आ ओहिके बाद एकटा ई डायरी देखियौ से अलग छै, कएटा नहि कहू। सोचियौ नानी माँ सब जे हमर शो करितथिन, लाइव शो ओहि टाइममे तऽ एखन बड्ड वायरल रहिथिन, बहुत प्रसिद्धि भेटल रहिथिन। देखियौ आब एहिमे अलग, एहिमे नव एकटा डायरीमे मामीके हमर कहलखिन छोटकीके जे उतारि कऽ कनिया राखि दिअ सबटा गीत सब जे छै। तऽ केना एते माँ गीतसँ रुचि अहाँके? आ ई देखियौ ई एकटा तऽ छुटिए गेल, ई देखियौ कहिया कतऽके हेतै तऽ अहाँके नानी माँ सब एते सजा कऽ रखने बताउ। देखियौ नचारी बाबाके, देखियौ एक पर एक नचारी सब, हिंदी भजन सब, चुमानक गीत, देखियौ पाबनि गीत, रुक्मणी वाला छनि एकटा समदाउन छै, समर, वाह रे वाह, एक एक मतलब मौसम पूरा मौसम अनुकूल विध पाबनि पूरा गीत सजा के रख। देख एखन हिनकर खजाना ई झोरा में निकलल हँ गीतनाद वाला जे छै आ सबटा जे छै। गीत सुनाइ जे हमर वाला गीत जे गाबै छी राम एथिन यौ एकटा राम एथिन वाला आ नहि माँ के मिल के गाबै आ नहि तऽ हँ तऽ से सुना दियौ। ओहिके बाद जे छै से सेहो एकटा माँ अपन सुना देथिन भजन कोनो। माँ हमरा संगे गेथिन। हमर जानकी के सासुर आब बसि जेतै यौ राम एथिन यौ। हमर जानकी के सासुर आब बैस जेतै यौ राम एथिन यौ, राम एथिन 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 राम एथिन यौ, राम एथिन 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 राम एथिन यौ। हमर बहिन के सासुर आब बैस जेतै यौ राम एथिन यौ, हमर जानकी के सासुर आब बैस जेतै यौ राम एथिन यौ। पाहुन राम लए अंगना सजायबियौ, पाहुन राम लए अंगना सजायबियौ, दीप जरा के हम दीवार तुम मनायबियौ। हमर जन्मक सब पाप मिट जेतै यौ राम एथिन यौ। वाह वाह, बहुत बढ़िया। हमर जन्म के सासुर आब बैस जेतै यौ राम एथिन यौ। वाह वाह, बहुत बढ़िया। जे छै से आब देखते हेबै, नानी माँ जिनकर एते गीत नादसँ मतलब जुड़ल लोक, तिनकर नातनीमे तऽ स्वभावे गीत ई नाद के जेनेटिक अंश हेबाक शायद चाही। मम्मी मे नहि एलै हमर, लेकिन हम कहीं ने कहीं कतौ से कतौ घुरि कऽ हमरा मे आबि हमरा गेलै। मे तऽ नहि, हँ। हँ। मम्मी के नहि। मम्मी के नहि भेलै। ओहि ओहि पुरखा मे हमर दादी के सेहो बेसी गीत कहै छै, माने बूढ़ पुरान मे लोक कहै छै, एहि पुरखा मे हमर दादी तऽ नानी हमर माँ के- पूरा गीत गबैमे फेमस जे छै। तऽ ई बहुत बढ़िआँ जे छै देखलियै अहाँके नानी माँ। एकटा अहाँ अपन कोनो भजन सुना दियौन, कोनो नचारी, एक अंतरा, जहिना एक पदी गेलियै तहिना बाबा जे वाला छै। कहै छी ने तऽ भोला बाबा के सुना दियौन एकटा जे छै। भवानी शिव से करथि अरजिया महादेव, अब घर बान्हब कहिया। भवानी शिव से करथि अरजिया महादेव, अब घर बान्हब कहिया। अब घर बान्हब कहिया महादेव, अब घर बान्हब कहिया। भवानी शिव से करथि अरजिया महादेव, अब घर बान्हब कहिया। वाह वाह। सावन भादव के मेघ बरसैया, दोसर राति अन्हरिया। सावन भादव के मेघ बरसैया, दोसर राति अन्हरिया। नंदी कार्तिक भीजति हेता, नंदी कार्तिक भीजति हेता, भीजति गणपति भैया महादेव, अब घर बान्हब कहिया। भवानी शिव से करथि अरजिया महादेव, अब घर बान्हब कहिया। असमसान में राति बितायब, लाज लगैया हमरा। वाह, वाह। श्मशान में राति बितायब, लाज लगैया हमरा। माघक जाड़ बैसाख करौदा, माघक जाड़ बैसाख करौदा, अन्हर तूफानक बेड़िया महादेव, अब घर बान्हब कहिया। आ भवानी शिव से करत अरजिया महादेव, अब घर बान्हब कहिया। अनकाल अहाँ दानी बनलियै, अपना ले भिखरिया। अनकाल अहाँ दानी बनलियै, अपना ले भिखरिया। दुखक भार कते दिन सहब, दुखक भार कते दिन सहब, बात बुझब आब कहिया महादेव, अब घर बान्हब कहिया महादेव, बात बुझब अब कहिया महादेव, अब घर बान्हब कहिया। भवानी शिव से करती अरजिया महादेव, अब घर बान्हब कहिया। जय हो जय हो, वाह बहुत सुंदर। माँ अहाँके गीत सब ई लिखै के गबै के कहिया से रुचि छलै? ई तऽ छल तऽ बहुत दिनसँ, लेकिन पहिने एते गाबै नहि छलियै। अच्छा, मगर गीत अपन राखी। हँ, सुनि कऽ कम ने सम भजन नचारी कम सम गबियै, बेसी नहि। साँझ कोबर भजन नचारी कम सम गबियै। आ आब ने आब हमरा हर गीत अबैया, बरियातो बियाहोके गीत गबै छी। अच्छा। हँ, आ फिल्मी लड़की सब जे गबै छै सेहो सीख लै छी। वाह रे वाह, से तऽ एकदम एक्सपर्ट छी। से नानी माँ के हमरा एगो चीज छै जे आ एगो जे जटा वाला नहि गबै छौ? हँ, जटा। मैं हूँ हिमाचल के बेटी, तू है भोलेनाथ काशी के वासी, ओ डायलॉग दए कऽ नहि झूठ पद हम ओहिना गबै छियै, हम सीख लेलियै ओकर। वाह रे वाह। हँ, ओहिमे डमरू बजबैत रहै छौ, जटा खोलके ने लड़का। हँ। हंसराज रघुवंशी। हँ हँ। हँ, ओहिना रखी ने। देखियौ, बॉलीवुड के सिंगर सबके फैन छथिन हमर माँ पूरा। आ पूरा स्टॉक हिनकर ई डायरी जते देख रहल छियै, मैथिली देखेबे केलहुँ, मैथिली लोकगीत होय, नाद होय कि हिंदी भजन होय, बाबाके नचारी, पूरा स्टॉक ई खजाना भरल छै। आ हमहूँ सब कहियो कहियो एलहुँ तऽ माँ गुनगुनाबैत जे छै से। ओहो तू अथी कऽ लिहऽ। हँ, पूरा जे आ एगो मैथिली ठाकुर जे गेलको ओ लगन लगा के बैठे वाला। अच्छा। ओहो ओकर सीख लेलहुँ, लिखै या पना। हँ, देखलियै, लिखल छलै लगन तुमसे लगा बैठे। बैठे। माँ सबके उम्र नहि छै, नहि तऽ माँके तऽ हम जे छै से क्लासिकलमे उतारि दैतियनि सीखैके इहो लेल। छै ओकरे। अच्छा, ई वाला गीत सुनली मैथिली ठाकुर के, तुम उठो सिया श्रृंगार करो? नहि, से नहि सुनलियै। नहि, एखन ओ तऽ एबे केलै हँ दू तीन। नहि तऽ निकालि निकालि देखतियै, ओ हमरा अबैया खोलऽ। हँ, सेहो दिक्कत। ओ ना। ए एक ओ पद। तऽ चलबै तऽ बाबा से लए लेतौ ने, तऽ छुइए ने दैया बुढ़बा मोबाइल। सही यऽ। ओकरा होइ छै कि हमर पैसे उड़ि जाय, तऽ की करब, तऽ कहियो काल हम तीन सब जहन अबै। अच्छा, हम एखन एखन हम ने अथी दूटा गीत तोरा सिखा दै छियौ, ओहो तो लिख दै छियौ तोरा हम, तू अथी सुन सुन सुनि ले, भजन छै। चलू ठीक छै, एहिके संग सब गोटे के एक बेर हर हर महादेव कऽ दियौन। हर हर महादेव।